अछि जे ई जमगर श्रोता बहुत कम ठाम भेटै छै। एहिमे कोनो संदेह नहि, हमर जनक जी जे कहलनि अछि से एक तऽ संजोग एहन होइ छै जे कखनो कखनो ससुर आ जमाय दुनू गोटे एक मंच पर होइ छी। आ अहाँ सब ई बुझि लिअ जे हम हुनकर ससुर छियनि, गोर लगाय दियनि बा नहि दियनि, मांगि लेबे टा करै छथिन। आ आधा अधिकार तऽ एखन अहाँ सब सुनबे केलहुँ हँ। हास्य सम्राट हमरा बहुत प्रसन्नता होइए। आब अहाँ गामसँ हमरा किछु रिलेशनो रहल हैं, हम जुड़ल रहलहुँ हैं सहसराम से। एलहुँ संजोगसँ तऽ गेलहुँ, जहन गपशप भेल, सब गोटेसँ बैसलहुँ तऽ किछु बाढ़िके गपशप होमऽ लागल। हमरा तऽ हास्य सुनबे केलहुँ, एकटा हम इएह बाढ़िसँ सम्बन्धित से एकटा रचना सुनबै छी। पिता पुत्र के फोन करै छथिन, हम ओ गीत के माध्यम से सुनबै छी जे समय केहन छै, बाढ़ि आयल छौ आ दिन गुजर केना जेतै। हमर एखने नेताजी छलाह और सही मानव निर्माण के लेल खास के मनुष्य अपन मानवता के पहचाने चिन्हे ते पर बहुत जोर देलखिन। वास्तव में गरीबियो छै, मुदा एखन जे ई बाढ़ि पर पिता फोन करै छथिन, अपना बेटा के कहै छथिन, इएह अगहन मास थिकै, कहै छथिन बाढ़ि एलौ भीषण से जनबे करैत छै, बाढ़ि एलौ भीषण से जनबे करैत छै, हे तो नबानो ने सेहो बुझैत छै, हे तो नबानो ने सेहो बुझैत छै, बुझि गेलौ हे तौ ने रबिया के खेती, बुझि गेलौ हे तौ ने रबिया के खेती, छिटलो ने गेलौ खेसारी रे मात्र सूखल घरारी। जब कल छो जल बारी झारी रे मात्र सूखल घरारी, जब कल छो जल बारी झारी रे मात्र सूखल घरारी। आगाँ कहै छथिन भेलो ने कनियो कतौ आलू के खेती, भेलो न कनियो कतौ आलू के खेती, सरिसो के साग कतौ माय तोहर खेती।